लगै छी। अखन देखियौ सिमरिया घाट पर छी, गंगा स्नान कर और रहल छी। गंगा मैया में डुबकी लगा रहल छी। झोरवा जी के गोर लागि रहल छी हमरा, हमहूँ डुबकी लगा रहल। क्या लागि रहल ये? एकदम जे है स्नान करते बुझियौ कि जे मन बुझाय पवित्र भऽ गेल। आ गंगा 5 दिन से नहीं नहेने छलखिन। देख लियौ एकदम। आइ चूना, आइ चूना लाल के जे छै से सिमरिया स्नान हमसब करवा दै छियै, ताकि एहि लगन में नहि तऽ अगिलो लगन में बियाह भऽ जाए। चूना लाल जी, डरो लागि रहल ये? आय? डरो लागि रहल अइ? डर तऽ नहि लागै। बहुत दूर हमसब जा रहल छी। देखियौ जल के दरवाजी कहाँ गेलै यौ? हम पकड़ने छियै, नहि तऽ ई चलि जायत कहाँ से कहाँ। देवघर आइ हमरा सबके जायके ये बाबो के दर्शन करे के ये और काम तऽ हर दिन हमसब करिते रहै छी, तऽ हमसब चाहै छी जे बीच बीच में जे छै से किछु धामो सब घुमि लेल जाय। जी जी जी। की जरूर, उएह दुआरे हमसब जे छै से घुमि रहल ओने छी। के आबै साथ में उएह गोलू टिंकू आबि रहलै हन। इहो हेलै ए, जाइ रहल ए, ये। ए, ई कैमरे पर पानि दऽ रहल ये। देखियौ चूना लाल के साथ में टिंकू मस्ती कऽ रहल ये और गोलू भी आबि गेल हन। गोलू टिंकू ई दुनू हमर लड़का भेलै। बाबा धाम, बाबा के नगर जाओ, बोल बोल। हम सब मिल के आबै छियो बाबा तोहर नगरी। ई सब वीडियो बुझाइया देखै छथिन, सब फोटो घिचबै लए एलखिन हन। एगो फोटो। अच्छा, चूना लाल के साथ फोटो घिचेबै। और हम सब बढ़िया दिन में एलहुँ हन कि चैत के अखन महीना चलि रहल छै और चैत महीना में अखन नवरात्रा चलि रहल छै और आइ छठि के, चैती छठि के आइ भोरका अरब छलै हन। तऽ भोरका अरब छलै ने चैती छठि के आइ? हाँ। एक भोरका अरब छलै हन और हम सब जे छै से चालू जे एहने दिन में जाय और हम सब बाबा धाम में, देवघर में जे छै से हम सब जल चढ़ाबू। स्नान भेलै? बढ़िया जगह भेल। अखन हम सब स्नान केलहुँ हन और गंगाजल लेलहुँ हन। देख लिअ, ढोरबाजी सेहो स्नान केलथि हन। की स्नान भेलै बढ़िया सँ? से हम सब गंगा स्नान केलहुँ हन और गंगा स्नान कऽ कऽ हम सब देवघर के लेल जे छै से आब एतऽ से रवाना है। बहुत नीक लागल। नीक लगलै ने? देख लियौ कते भीड़ छै और प्रसाद सबके दोकान सब छै। दर्शक बंधु, हरदम ताता लगले रहै छै एतऽ। बाबा, हमरो सबके जे छै से लगा दियौ। की त्रिशूल दे दै छै काशीमे। जय महादेव, जय महादेव, हर हर महादेव। इम्हर इम्हर सब गोटे के लगा दियौ। हिनका सर्कस मसलो आनियन। जय महादेव, सर्कस देखा। आ एगो हो तोर चेल। की इम्हर जे छै से लगा लेलियै? किछु नहि, एगो कनि तकियौ नीचा के आगे नीचा। पूरा लुक बदलि गेल यौ ढोरबा जी, पूरा एकदम मुकान सब बदलि गेल, देख भऽ गेल छै। बाबा के भक्त बुझा रहल रहल छी। अखन हम सब आब सिमरिया स्नान कऽ कऽ और देवघर के लेल प्रस्थान भेलहुँ हन। बाबा चंदन लगाई के तऽ फीस जोड़ल जाइ छलै हन और हर आदमी के फीस जोड़ाइ छलै हन कि सिंदूर के खर्चा कते छै और फरमा के खर्चा कते छै। देखियौ पुल कतऽ गेलै हन, बहुत दूर। और जतेक लोक सब हमर सबके वीडियो देखै छथिन, सब लोक सब अहाँके जे छै से जतऽ जे मिलै छथिन तऽ पहचाने जाइ छथिन कहीं ना कहीं। तऽ दर्शक बंधु, हमसब चाहै छी कि हमसब अगर कतौ भी जाउ तऽ एक छोटा सा ब्लॉग अहाँ सबके देखाउ, कियाकि अहाँ सबके मन होइत रहैया कि जतऽ कहाँ जाइ छथिन अपने? हँ, कहाँ छियै और ओतुका किछु ने किछु दृश्य एबाक चाही। और देख लियौ कते दूर आब, मतलब गंगा जी कतऽ चलि गेलखिन। देख लियौ कते दूर से हम सब एलियै हन। पहिले में और अखन में बहुत के अंतर भऽ गेलै। पहिले कोन घाट पर छथिन? पहिले एतै सब स्नान करै छलै हन और आब देख लियौ घुमि कऽ कहाँ चलि गेलै हन, बहुत दूर, बहुत दूर। हमर सबके गाड़ी हुए लागल छै, देखियौ कते दूर है हुए व्हाइट कलर के। और एते दूर से घाट देखियौ कहाँ छै ऊपर, ओतऽ हम सब जेबै। मेन घाट। और ट्रेन आबि रहल छै। देख लियौ, ट्रेन आबि रहल छै ऊपरसँ। आइ के ऊपरसँ चलै छै, मतलब गाड़ी सब नहि, मालगाड़ी। हँ, मालगाड़ी भऽ गेलै। आइ के ऊपरसँ चलै छै ओ सब। दर्शक बंधु, और फिर एतऽसँ हमसब देवघर के लेल रवाना भऽ जेबै। माताजी हमर आबि गेलखिन स्नान कऽ कऽ। सिमरिया स्नान आइ कऽ लेलखिन हन। बजार दै छल जले में। ई दुनू के दुनू एकरा उठा के लऽ जाइ छलै। अहाँ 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 जी बाजार भी से तब जे पैर खींच देलियै से अपना नहीं कोई। पैर खींच के लऽ जाइ। देख लिअ, दुनू फाइट शुरू भऽ गेलै हन। जेना गाँव सब में नहि पोखरि में चुपकै है, तेना चुपकै छलै। ओतऽ। हँ। गंगा जल लेलियै? लेलियै। मंगलियै ने भोला बाबा सँ? हँ। कहि कऽ जे देवघर के लेल जल मांगि रहल छी? हँ। आँय? गंगा मैया के कहलियै कि देवघर के लेल गंगा जल लऽ जा रहल छी। हँ। हर हर महादेव। महादेव। देवघर और देवघर में एलहुँ हन बाबा के जल चढ़बै लए में हमसब छी। देख लियौ, शिव गंगा के ई नजारा अपने सबके देखा रहल छी और देख लियौ, शिव गंगा के पास में अखन हमसब छी। अखन हमसब जे छै में स्नान केलहुँ, ओतऽसँ जल लेलहुँ और ओतऽसँ जल लेलाके बाद सीधा देवघर आबि गेलहुँ और देवघरमे कहलहुँ कि आइ बाबाके जल चढ़ायल जाउ, कियाकि हर दिन काज करैत करैत मन जेना बहुत थाकि जाइ छै और हमसब चाहैत रहै छी कि बीच बीचमे रिफ्रेश भऽ जाय। की चुनालाल जी? जी जी जी, ताहि दुआरे एखन शिव गंगामे हमसब स्नान करब आ तकर बाद जेबै हमसब बाबाके जल चढ़बाबै चढ़बै लए। तऽ अहाँ सब खाली हमरा ब्लॉगके साथ जुड़ल रहू। जय माता। आनंद एलै, पूरा आनंदे आनंद आबि गेलै। एक स्नान कराए दै छियै। दर्शक बंधु, स्नान भऽ गेल हन और स्नान ध्यान के बाद हमसब संकल्प करब, गंगाजल लेब और संकल्प गंगाजल करा कऽ और हमसब पुनः बाबा भोले शंकर के, बाबा भोलेनाथ के, बाबा बासुकीनाथ के सब जगह जल चढ़ायब। लेकिन सबसँ पहिले हमसब जायब बाबा बैद्यनाथ के जल चढ़बै लए और देखै छियै भीड़ कते छै, कियाकि हमसब बहुत देरी से एलियै हन, लेट से एलियै हन। लेके है आ सूर्य बाबा के चढ़ा दे के। चलू, आओ जल लिअ। चलू। और चुनालाल जी? संकल्प भऽ रहल छै। संकल्प केलाके बाद बाबा के जल चढ़ाबै लए सब गोटा। स्थान घुमि ली, ताहि दुआरे एखन हम देवघर आयल छी बाबाके जल चढ़ाबऽ। महादेव। दर्शक बंधु, अखन हम सब देवघर में स्थित छी। देख लियौ, चुना लाल जी, ढोरबा जी और सब टीम के सदस्य सब छथि और हम सब अखन शिव गंगा में स्नान केलहुँ हन और शिव गंगा में स्नान कऽ कऽ बाबा बैजनाथ जा रहल छी जल चढ़बै लए। जी जी जी, अभी कनि जा रहल छी बाबा। और ढोरबा जी के देख लियौ, पीछे पूरा बाबा बनल छै। बुझा रहल है बाबा ये उखड़ल हन। ई ई बाबा के नाम छै ढोरबा बाबा। ई आइए ढोरबा बाबा उकरलो की नानी। अब अंदर जाके भीड़ में देखे छियै केकर केकर जल बाबा लै छथिन। होती है, ऐसा किसी शास्त्र में लिखा ही नहीं, भागवत में तो बिल्कुल नहीं। देखियौ, आबि चुकल छी हमसब प्रवेश द्वार। एतै से हमसब प्रवेश करबै और सावन के समय एतै एतै रह। देख लियौ, यहाँ के प्रवेश द्वार सीढ़ी भेलै और एतै से कांवरिया सब प्रवेश करै छै और एतऽ से लाइन लगै छै बाबा के मंदिर तक। अखन कम भीड़ यऽ, ताहि दुआरे एखन लोक सब, श्रद्धालु सब नहि यऽ। और सबसँ बेसी कोन महीनामे भीड़ रहल? सबसँ बेसी तऽ सावनमे रहै छै। सावनमे तऽ 2-3 किलोमीटर पीछे से लाइन लगै छै, लेकिन सालो भरि तऽ श्रद्धालु के तांता लगले। रुको रे। दर्शक बंधु, इएह जे छै से एतै श्रद्धालु सबके भीड़ लागल रहैया। देख लियौ, नीचा बाजार सब छै और एतऽ श्रद्धालु के बहुत ज्यादा भीड़ लागल रहैत रहै छै। अखन कम अइ। हम सब बाबा धाम बैद्यनाथ धाम में जल चढ़ेलहुँ और बासुकीनाथ में देखियौ बासुकीनाथ आयल छलहुँ और एतौ भी जल चढ़ा लेलहुँ। ततेक भीड़ छलै जे आइ सुबह से लऽ कऽ साँझ तक हमरा सबके भऽ गेल। की डोरबा जी? जी जी जी, सुबहे से बुझियौ कि 3 बजे भोरे से हमसब अस्त व्यस्त छलहुँ। अखन जे है शाम के जे क्या बजि रहलै हो? 7 बजे छै। 7 बजे फुर्सत भेटल। ओ जल के पूजा पाठ कऽ कऽ आब सम्पन्न भेल और पीछे देखै छियै बाबा बासुकीनाथ। देख लियौ कते सुन्दर बासुकीनाथ के नजारा देखा रहल छी अपने के। संध्या पड़ि चुकल छै और संध्या के तऽ भीड़ मकमकाए जाइ छै, लेकिन अखनो भी अंदर में देखियौ एतऽ जल चढ़ै छै और एतऽ भीड़ देखियौ कते छै। एहि बीच से हमसब निकलि गेलियै। देखै छियै कते भीड़ छै। सालो भरि अखनो लाइन लागल छै, तऽ सालो भरि बुझियौ एतऽ भीड़ लागले रहै छै। की चुनालाल जी? जी जी। और एतऽ हमसब जल दऽ कऽ जे छै से आब अखन कनि रहै छै भीड़ एकदम। बाजार प्रसादी फूल पान प्रसाद और रंग बिरंग के चीज सब इम्हर बिकाइ छै। ई जे छलै हन से ई मंदिर के द्वार छलै हन, एतै से जाय अबै छलै हन। और इम्हर जे छै से होटल होटल सब छै, इम्हर फूल पान सब मिलै छै। बादे बतायब जे चावल के नया मिठाई लगलै नहि, एकरा खा कऽ देखल जाय जे ई केहन छै। मिठाई तऽ बहुत सारा छै, लेकिन ई अलग सा छै बिल्कुल। देखू एतऽ बासुकीनाथ में अहाँ सबके पते अइ कि की मिलै छै, चावल दालि सब्जी पापड़ इएह सब मिलै छै। देखै छियै बासुकीनाथ में खाना। और जे भी कांवरिया श्रद्धालु सब अबै छथिन तऽ इएह खाइ छथिन। श्रद्धालु सब छै जे भी आयल बाबा धाम में जल चढ़ेलक, बासुकीनाथ में फेर आयल जल चढ़बै लए। बासुकीनाथ में जल चढ़ेलाके बाद खाना इएह खाइ छै। केहन छै यौ? ढोरबा चुना लाल जी दुनू छथिन और खाना सब्जी के टेस्ट बढ़िया। चुना लाल जी ठीक छै खाना? खाना ठीक छै? बढ़िया है। अहाँके भोजन कऽ के केहन लागल? भोजन अति उत्तम रहै। दालि भात सब्जी ऊपर से पापड़, करैला के भुजिया, आलू के भुजिया, परोड़ के भुजिया, रंग बिरंग। और भैया चुनालाल जी एलखिन। और चुनालाल जी